नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन मधुबनी एयरपोर्ट से। ई एकटा नया चीज अपने लोकनि के सुनबाक हैत, कारण एखन अमूमन पछिला किछु साल से हमरा सब जे छै से दरभंगा एयरपोर्ट के बात करैत छलहुँ हेँ, मुदा पंचायत चुनाव में हमरा सब घुमि रहल छी कहियो मुखिया जी कार्यक्रम के लऽ कऽ, और ओहिमे हमरा सबके विचार भेल जे मधुबनी एयरपोर्ट के की केना स्थिति छै तकरा हमरा सब जाकऽ देखबै, और मधुबनी एयरपोर्ट के रनवे कते टाके छै, रनवे के की स्थिति छै। हालांकि एहिठाम जे कोनो चुनावी जनसभा होइत छै या कोनो बृहत कार्यक्रम होइ छै तऽ ताहिमे एहिठाम हेलीकॉप्टरके लैंडिंग तऽ होइत छै, मुदा एखन तक कोनो चार्टर्ड फ्लाइट या फेर कोनो जे विमान छै तकरा एहिठाम उतरबाक कोनो साधन नहि छै। हालांकि अपने सबके ई बुझल हैत जे हर जिला मुख्यालयमे एकटाके एयरपोर्ट होइत छै जे अधिकृत होइत छै। अपने सब देख सकै छियै मधुबनी एयरपोर्ट के जे रनवे छै तकर ई हेलीपैड छै, एहिठाम एकटा घेरा देल छै, गोला बनायल छै, और एहिठाम हेलीकॉप्टर उतरबाक जे एच के निशान होइ छै, अर्थात ई चूनसँ या एहिठाम कलर कयल रहै छै, एहि एच पर जे छै से बीचमे अहाँके हेलीकॉप्टरके चक्का उतरैत छै, और ई सेंटरमे एहिठाम मध्यमे जे छै से ई एकर हेलीपैड छै। इएह ठाम जे कोनो चाहे प्रधानमंत्री या कोनो बड़का नेताके जे रैली सब होइ छनि तऽ ताहिमे जे छै से इएह मधुबनीके जे छै से ओ हेलीपैड ई छै जे ऑफिशियली अगर प्रधानमंत्रीके अगर अयबाक छनि तऽ ओ दरभंगा एयरपोर्ट या जे कोनो एयरपोर्ट हेतै ताहिठामसँ जे छै से एतहिए औता, आओर एहिके बाद एहिठाम उतरि कऽ जे छै से ओ फेर दोसर ठामके लेल सड़क मार्ग या फेर कतहुसँ के लेल ओहिठामसँ निकलतथि। हालाँकि प्रधानमंत्री या फेर कोनो बड़का जे VVIP कोनो रैली होइत छनि ओ जिला मुख्यालयेमे होइत छनि, तऽ तैँ जे छै से मधुबनिएमे कतहु मंच लगैत छै आओर ओहिठामसँ फेर सड़क मार्गसँ ओहिठाम तक पहुँचैत छथि। आओर ई जे छै कुल मिलाकऽ ई हेलीपैड छै, आओर एतहिए अहाँके हेलीकॉप्टर जे अमूमन प्रधानमंत्री या फेर राष्ट्रपति ई सब जे चढ़ैत छथि ओ सेनाके हेलीकॉप्टर होइत छै, तऽ उएहसँ जे छै से एहिठाम तक उतरैत छथि ओसभ। आओर एकर की केना स्थिति छै से हम सहयोगी सरोज भाइसँ कहबनि, सरोज मिश्रसँ कहबनि जे कने पैन कऽ कऽ जे छै से एहिठुनका एरियाके देखाबथि, तकरा बाद हमरा सब रनवे दिस सेहो चलब आओर रनवेके की केना स्थिति छै तकरा विषयमे सेहो हम बात करब। हालाँकि मधुबनी एयरपोर्टके अगर हम बात करी तऽ कुल मिलाकऽ ई कहि सकैत छी जे एहिठाम एकटा लम्बा अन्तरालके बाद जे छै से हम एलहुँ हेँ, आओर सम्भवतः 2002 मे एहिठाम हम आयल रही एकटा आर्मी रैलीमे, अर्थात आर्मी के बहाली रहै, ओ साल हमरा ठीकसँ याद नहि अइ, 2002 या 2003 छलैए, जाहिमे हम एकटा प्रतिभागीके रूपमे आयल रही। आओर एहिमे बहुत बेसी पानि छलै, जे पानिमे अर्थात भरि ठेहुनसँ बेसी पानि रहै, ताहिमे हमरा सबके दौड़ऽ पड़ल रहए। और एखन लगभग एहि 18 सालके बाद जे छै से हम एहि मधुबनी एयरपोर्ट पर छी, और 18 सालके बाद जे हमरा बदलाव जेना देखना जा रहल अइ तऽ दुनू साइड जे एरिया छै ओ हमरा बहुत संकुचित बुझा रहल अइ, संकुचित अर्थात सिकुड़ल बुझा रहल अइ। एहिठाम बाउंड्री वॉल नहि छलै पहिले, से आब बनि गेल छै। आब ओहिके पाछाँ कारण की छै तऽ ऑफिशियल जे छै से केओ एहिठाम छथि नहि, ऑफिशियली केओ बाइट दैके लेल तैयार नहि छथि या ओहिके लेल केओ उपलब्ध नहि छथि। एकरासँ अलावे जे छै से एहिठाम खास कऽ मधुबनी हवाई अड्डा जे छै से ई एकटा चारागाह बनल छै जाहिमे बहुत रास माल जाल छै। हम सहयोगी कहबनि कनेक ओहिठाम जूम कऽ कऽ देखाबै जे जाहि तरहसँ ओहिठाम माल जाल चलि रहल छै, चरि रहल छै। एहिठाम किछु क्रिकेटके टीम छै जे एहिठाम क्रिकेट खेला रहल छै। आओर ओकरासँ इतर अगर बात करी तऽ एहिठाम बहुत गोटे जे छै से गाड़ी सिखबाक लेल अबैत छथि। ई गाड़ी सीखैके एकटा स्पॉट भऽ गेल छै। ओहिठाम फेर देख सकै छी एहिठाम किछु टेंटवला सब छथि, ओहो सब अपन जे जे दरी या फेर जे सब चीज रहै छनि तकरा एहिठाम झाड़े बहारैके लेल से अबैत छथि। तऽ कुल मिलाकऽ ई स्थिति छै। बाउंड्री चारू तरफ जे छै से पूरा नहि छै। हम सहयोगी कहबनि कने पाछाँ देखाबैत, ओहिठाम टूटल जे छै से ओतेक दूर छूटल छै, टूटल छै बाउंड्री। हम कहबनि जे कनि पाछाँ मुड़िकऽ देखाबैत। आओर ओकरा बाद जे छै से चारू साइड ई बाउंड्री नहि छै। हम कहबनि जे कनि जूम कऽ कऽ एहि चीजके क्लोजअप लैथ। आओर ओकरा बाद फेर हमसब रनवे पर चलब, आओर रनवे जे छै रनवेके कतेक लम्बाइ छै आओर एहिठाम की, हालाँकि भविष्यमे एकरा डेवलप अगर करैके कोनो बात छलै तऽ ओ तऽ शायद आब नहि हेतै, कारण एहि दुआरे जे दरभंगा एयरपोर्ट हमरा सभक बहुत बढ़िआँ अइ आओर दरभंगा एयरपोर्ट बहुत बढ़िआँ कऽ रहल छै, तऽ मधुबनीमे एयरपोर्ट सम्भवे नहि छै, कोनो मतलबे नहि छै। लेकिन तथापि जे छै से एहिठाम चाहे ओ हेलीकॉप्टरके लेल या फेर कोनो इमरजेंसीके लेल जे छै से एकरा डेवलप कऽ कऽ राखल जा जा सकै छलै, लेकिन तकरा लेल एहिठाम एकटा ए टी सी टावर हेबाक चाही जे वेल फंक्शन छै से हेबाक चाही। लेकिन तकरा लेल जे छै से एहिठाम हमरा सबके कोनो तेहन चीज नहि देखा रहल अइ। चली हमरा सब अब फुल स्पीडमे हमरा सब रनवे के दिस जेबै आओर रनवे के दिस जाकऽ जे छै से अपने लोकनिके देखायब कि रनवे के लम्बाई कतेक छै, कतेक टाके रनवे छै, आओर फेर एकर गेट दिस चलि कऽ जे छै से फेर हम थोड़ेक बात अहाँ सबसँ ओहिठाम जाकऽ सेहो करब। चलै छी हमरा सब रनवे के दिस। आब हमरा सब रनवे के लेल निकलि चुकल छी अपना गाड़ीसँ आओर हम ड्राइवरके कहबनि जे फुल स्ट्रेंथ फुल स्पीडमे जे छै से रनवे के जे छै से ई सफरके हमसब तय करी आओर ताहिके बाद हमसब देखबै जे ई कतेक टाके रनवे छै आओर एहि रनवेके केना उपयोगमे लायल जा सकैत छै। हम कैमराके माध्यमसँ देखेबाक कोशिश कऽ रहल छी जे रनवेके की स्थिति छै। हालाँकि पूरा जे रनवेके पिच छै एखन तऽ बहुत बढ़िआँ बुझाइत हैत, लेकिन आगाँ जाकऽ ओ पूरा पूरा उखड़ल छै आओर ओहिमे जे छै से जेना एहिठामसँ अहाँ देख सकै छियै जे एहिठाम पिच पूरा उखड़ल छै। एहिठाम किछु गोटे जे छै से क्रिकेट खेला रहल छथि जे अहाँ देख सकै छियै। किछु गोटे एहिठाम माल जाल चला रहल छथि। एहिठाम बहुत रास क्रिकेटके टीम छै आओर हमरा सब जे छै से एखन मधुबनी एयरपोर्टके रनवे पर दौड़ रहल छी। हमर गाड़ी जे छै से एयरपोर्ट के जे रनवे छै तकरा नापि कऽ देख रहल छै जे कते मीटरके छै, कि एहिठाम उपयुक्त लैंडिंग उपयुक्त टेक ऑफ जे छै तकरा लेल ई सम्भव छै। हालाँकि जतेक एरिया एकर सिमटि गेलैए ताहिमे कोनो प्रोफेशनल या विधिवत एयरपोर्ट बनेनाइ जे छै से तऽ सम्भव नहि छै। आओर बेर बेर कहि रहल छी जे दरभंगा एयरपोर्ट बनि गेलाके बाद आब एकर तऽ कोनो मतलबे नहि रहि जाइ छै। ई एकटा ऑफिशियल जे छै से घर देख सकै छियै जे एहिठाम जे अधिकारी लोकनि एहिमे केओ गोटा या एयरपोर्ट अथॉरिटीसँ जुड़ल जे केओ गोटा हेताह से जे छै से एहिठाम आबि कऽ एहिमे रहैत हेतथि या हुनका लोकनिक ई कार्यालय हेतनि। तऽ कुल मिला कऽ जे छै से एहिठाम ई रनवे खतम भऽ रहल छै आओर फेर हमसब आओर बात अपनेसँ करैत छी। कुल मिला कऽ हमसब एहि रनवेके जे छै से परीक्षण केलहुँ आओर ई अहाँके 800 मीटर अर्थात 1 किलोमीटरमे 200 मीटर कम छै। तऽ ई मधुबनी एयरपोर्टके जे ई रनवे छै ई 800 मीटरके छै जे हमरा सभक गाड़ीमे हमसब ई मीटर नापैवला लगा कऽ रखने छलहुँ हँ, सेट केने छलहुँ जीरोसँ, तऽ ई 0.8 पर जे छै किलोमीटर पर आबि कऽ रुकलैए। तऽ हमरा सब आबि गेल छी आब एहि कात आओर एहिठाम अपने सबके देखेलहुँ हँ जे कुल मिला कऽ 800 मीटरके जे छै से ई मधुबनी एयरपोर्टके ई रनवे छै आओर 800 मीटर एकर लेंथ छै। 200 मीटर अगर आओर ई रहै तऽ 1 किलोमीटरके एकर रनवे भऽ जेतै। एंड पॉइंटसँ हमरा सब शुरू केने छलहुँ हँ आओर ई जे छै से इन छै, अर्थात एहिठामसँ शुरुआत छै आओर जतऽसँ हमसब बातचीत करै छलहुँ एंड छै। तऽ कुल मिला कऽ ई मधुबनी एयरपोर्टके स्थिति छै। आओर एक बेर सहयोगीके आओर कहबनि जे एम्हरो जे छै से चारू कात पैन कऽ कऽ देखाबैत एहिठाम ई रनवे जे छै से एहिठाम एकर पिच खतम होइ छै आओर एकरा बाद जे छै से एहिठाम बहुत रास स्पेस अहाँके ओ 200 मीटरसँ बेसी 300-400 मीटर 300 मीटर करीब स्पेस एहि कात खाली छै, 300 मीटर करीब स्पेस जे छै से पाछो खाली छै। आओर एहिमे कोनो प्रोफेशनल एयरपोर्ट तऽ डेवलप नहि कयल जा सकैए एतबेमे, तकरा लेल आओर जमीनके जरूरत छै, मुदा प्रोफेशनल एयरपोर्टवला फिलहाल एहिठाम तऽ कोनो गुंजाइश नहि छै। तऽ ई स्थिति जे छै से कमोबेश मधुबनी एयरपोर्टके छै जाहिठाम बहुत रास लोकसब डेली अबैत छथि आओर आबिकऽ जे छै से क्रिकेट खेलाइ छथि, गाड़ी सीखै छथि, मोटरसाइकिल सीखै छथि, साइकिल सीखै छथि। एहि सब काज जे छै से फिलहाल मधुबनी एयरपोर्टपर भऽ रहल छै। मुदा ओहिसँ अलावे जे छै से कोनो प्रोफेशनली अगर जे छै से हम किछु कही जे एहिठामसँ किछु होइत हेतै से प्रायः नहि भऽ रहल छै। आओर केओ एहन सरकारी अधिकारियो नहि छथि, सरकारी आदमियो नहि छथि जे हमरा सबके एहि विषयमे या एहि चीजपर ऑफिशियली बाइट दऽ सकैत छथि। हालाँकि एहिठुनका जे विधायक छथि या जे सांसद छथि तिनकासँ एकर संवर्धन आओर एकरा लेल की सब भऽ सकै छै ताहिपर हमरा सब जरूर बातचीत करब। आओर बहुत दिनसँ अपने लोकनि कहै छलहुँ जे मधुबनी एयरपोर्ट जाउ आओर एहिठुनका वस्तु स्थिति की छै तकरासँ सेहो अवगत कराउ। सहयोगी सरोज मिश्र और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी एयरपोर्ट, मधुबनी।